नमस्कार सब गोटाके। आर जेनाकि हम कहने रही कि हम किछु बाल पोथीके बारेमे अहाँ सबसँ बात करब, तऽ आइ हम ई बाल पोथीके बारेमे अहाँ सबसँ बात करब। सबसँ पहिल बाल पोथी अछि खिस्सा सुनू बाउ। एकर दाम 150 टाका अइ आर एकरा लिखने छथिन वैद्यनाथ झा। एहि खिस्साके सबसँ बढ़िआँ बात ई छै कि एहिमे एक तऽ साइज पैघ छै फोन्टके, दोसर छै कि एहिमे किछु किछु फोटो सेहो बनल छै जेकि बड़ा आकर्षक लगै छै, नीक लगै छै, मने बौआ सबके रुचिगर लगतनि खिस्सा पढ़ैमे। एहिमे सब तरहके अहाँके खिस्सा भेटत, कनि पैघो लोक सब लए भेटत, कनि छोटो लोक लए भेटत। तऽ ई खिस्सा एहिमे नीक छै, छोट छोट खिस्सा सब छै, अलग अलग तरहके खिस्सा छै। राजा रानीके सेहो खिस्सा अहाँके भेट जायत। फेर एहिमे कनिक अहाँके जानकारीवला सेहो खिस्सा भेट जायत। तऽ जे खिस्सा सब एहिमे सबमे छै, तऽ शुरूमे तऽ कनि बौआ सबके दिक्कत हेबे करै छनि पढ़ैमे, कियाकि मैथिली बहुत गोटा नहि लऽ कऽ पढ़ैत हेथिन, लेकिन केओ खिस्सा पढ़ि कऽ यदि सुना दैन तऽ हुनका सबके नीक लगतनि। आ सङ्गमे ई 10 बरखक ऊपरके बच्चा लए, मने कनिक हमसब कहि सकै छियै जे बच्चा सब किशोर अवस्थामे आब प्रवेश करऽ जा रहल छथिन, खास तौर पर ई खिस्सा हुनका लए छनि। बड्ड छोट लए नहि छै जे 3 साल 4 साल बौआ सब लए छनि, हुनका लए नहि। आब दोसर खिस्साके बात करब, अनुपम बाल कथा। अनुपम बाल कथाके दामो बड्ड कम छै, 150 टाका छै। आर एकर नारायण झा लिखने छथिन, जेकि अपने एकटा शिक्षक छथि। आ बड़ा ध्यानसँ जे एहिमे कथा छै, एहिमे छोट बच्चा लए बढ़िआँ कथा सब छै। छोट बच्चा पे देख बहुत रास कथा छै। यदि कतहु ट्रेन बसमे सफर कऽ रहल छी तऽ ई जे खिस्सा किताब छै से बढ़िआँ सफर अहाँके कटा देत। आर 128 पेज छै, तऽ बढ़िआँ बेस किताब छै एहिमे। लेकिन कनिक एकटा जे हमरा बुझायल कि एकर फोन्ट साइज कनि छोट छै, तऽ छोट बच्चा जखन पढ़ऽ लगै छै तऽ ओकरा कनिक दिक्कत होइ छै कि फोन्ट साइजमे आ कि केना हम एना एतऽ पढ़ू, से कनिक ओकरा एक रत्ती ओहिमे दिक्कत होइ छै। बाँकी सब बड़ बढ़िआँ छै। तेसर छै चनाके पहाड़। चनाके पहाड़ सेहो बहुत, चनाके पहाड़ बेसिकली छै ई एकटा अनुवाद छै। विभूति भूषण बन्दोपाध्याय जे छै से लिखने छथिन एकर लेखक, आ एकरा अनुवाद कयने छथिन सियाराम झा सरस। ई अनुवाद छै। ई 15 सालसँ ऊपरके बच्चा सबके बढ़िआँ लगतनि पढ़ैमे। ई पूरा एडवेंचरस छै, एकदम साहसिक कारनामा, अफ्रीकाके जङ्गल, पहाड़ पर्वत, एहि सब जगह घुमि रहल छी। किछु किछु एहिमे फोटो सब सेहो छै जङ्गलके। तऽ जेना केओ ट्रैवल कऽ रहल छै तऽ ओ जे ट्रैवलर जे छै से मने बड़ा एडवेंचरस छै। हमरा ई नीक लागल ई पढ़ैओमे। तऽ ई पैघ बच्चा सब लए कनिक छनि चनाके पहाड़, तऽ कनिक हुनका बेसी मजा एतनि। छोट बच्चा सबके एखन ओतेक नहि बुझेतनि कनिक, मने किएकि कखनो कालके बच्चा सबके मोनोमे एक रत्ती डर होइ छै, हम जङ्गल केना जायब, तऽ ओहि सब टाइपके छै। आर एकर कवर पेज बड़ा हमरा बढ़िआँ लगलै, बड़ा आकर्षक लगै छै। फोटो हालाँकि कोनोमे भीतरमे नहि छै। अगिला खिस्सा करब, गुलरीके बात करब। गुलरियो जे छै से बड़ा बढ़िआँ एकटा बालिकाके कथा छै, आ एकर लेखक जे छथिन से डॉक्टर चन्द्रमणि झा छथिन। एकरो दाम बेसी नहि छै। मैथिली खिस्सा सबके इएह छै कि दाम बेसी नहि रहै छै। एकर फोन्ट साइज एकरो पैघ छै, तऽ पढ़ैमे दिक्कत नहि होइ छै। हम हमेशा फोन्ट साइजके देखै छी कि बच्चा सबके पढ़ैमे नहि बड्ड दिक्कत होइ। किछु खिस्सा तऽ माता पिताके अपने पढ़ि कऽ सुनाबऽ पड़तनि, किएकि किछु किछु मैथिली जे एहन टिपिकल छै जे बुझि नहि पेथिन ओ, तऽ तैँ ओ सुनाबऽ पड़तनि। गुलरियो जे छै से 10 बरखसँ ऊपर, मतलब वएह जे बच्चा किशोरावस्थामे आब प्रवेश करथिन, तऽ हुनका लए ई बेसी उचित किताब छनि। ई बेसी किताब सब एहिमे लगभग सएह छै कि 10 बरखसँ ऊपरके जे किताब छै, लेकिन किछु ओहिमे खिस्सा सब एहन छै जे अहाँ भीतरमे पढ़ि सकै छी। तऽ गुलरी जे छै, एकटा गुलरी बच्चा छै आ ओकर इसकुल, ओकर खेलेनाइ, ओकर सब ओकरे कथा, ओकरेमे अलग अलग ई कथाके बात करै छै। अगिला छै गप्प गप्पमे ज्ञान। गप्प गप्पमे ज्ञानो जे छै से बढ़िआँ किताब छै, बच्चा सबके ज्ञानवर्धक छै। एकर लेखिका छथिन श्रीमती सुनीता झा, एकर लेखिका छथिन। एकरो दाम बेसी एकदम नहि छै। हम दाम एहि लए कहै छियै किएकि अक्सर लोकके होइ छै कि जे दाम कम छै तखनो नहि पढ़ लै छथिन, से वला बात। तऽ एकरो फोन्ट साइज पैघ छै, मने बड़का बड़का एकर फोन्ट लिखल छै, आ एकर पेज कनि मोट छै, मतलब कवर पेज जे छै से बढ़िआँ छै, हार्ड कवर छै, ताहि लए ई जे छै से बढ़िआँ छै, पढ़ैमे दिक्कत नहि हेतनि। तऽ इहो जे छै गप्प गप्पमे ज्ञान। बेसिकली किछु किछु जे खिस्सा छै से भूतो प्रेत छै पूर्व जन्म छनि तऽ हमरा नहि पता कि जे बच्चा सभ ओकरा केना अडैप्ट करथिन ताहि माता पिताके शायद बैसऽ पड़तनि किछु खिस्सा लेल। किएकि कखनो कालके बहुत सवाल होइ छै खिस्सा पढ़लाके बाद, तैँ हमरा लागल कि जे ई कनिक आर बेसी बच्चा, पैघ बच्चा पढ़थिन तऽ हुनका शायद ई पता हेतनि कि बहुत रास गप साइन्टिफिक होइ छै या होइ छै से, किएकि एहिमे पूर्व जन्म छै, एहिमे भूत प्रेत छै एक दूटा कथामे, तऽ तैँ अगिला खिस्सा ई बड़ा इहो बड़ा बढ़िआँ छै, जकर नारी चतुर होइ। एहि खिस्साके ई खूबी छै कि जे लेखक छथिन ओ जेना सुनने छथिन, जहिना ओ ओहिना ओ लिखने छथिन, जेना ओ अपन बाबा, दाइ, नानी, अपन माँसँ सुनने छथिन। एकर लेखक छथिन लेफ्टिनेंट कर्नल मायानाथ झा छथिन, से लिखलखिन हेँ। आर ई ओहिनाके ओहिना कॉपी कयल छै ओहिमे, तऽ बहुत रास जे भाषा जे छै से ओहि समय बाजल जाइ छलैए किछु किछु, जेनाकि कखनो कोनो डायलॉगमे एना कि हम कोनो शब्द एहन बाजि देलियै, डाइन बाजि देलियै, जेकि आब नहि बजै छै लोक ईसभ, तऽ ओहि कथाके प्रसङ्गमे ओसभ उठल छै। तऽ अजुका बच्चा यदि केओ पढ़ै छै, देखै छियै जेना लिखल छै ईसभ कि हम हिनका मुँहसँ एना सुनलियनि, ई मायके मुँहसँ ई खिस्सा सुनलियनि, तऽ एकदम ओ जे दन्त लोक कथा छै ओकरा साफ तौरपर ओना उतारि देलखिन हेँ। तऽ शायद एहिमेसँ बहुत खिस्सा अहाँसभ बच्चा सभके कनि घुमा फिरा कऽ सुनेनहुँ हेबनि। तऽ ई एक जगह सभटा कलेक्शन छै किछु किछु कथाके एहिमे। तऽ हम पढ़लहुँ हेँ, इहोमे बढ़िआँ कथासभ छै कि किछु प्रेरणा सीख भरल छै, तऽ लेकिन बड़ा डायलॉगके फॉर्ममे छै, तैँ हमरा ई कथासभ नीक लागल कि जेना संवाद बेसी छै। जे संवादवला किताब रहै छै ताहिमे बच्चा सभके मोन लगै छै, छोट छोट जे वाक्य रहै छै। हम तऽ इएह रिकमेण्ड करब कि सभटा किताब कीनल जाय आर बच्चा सभके देल जाय उपहारके स्वरूपमे। शुरूमे कनिक दिक्कत होइ छै पढ़ैमे, लेकिन धीरे धीरे अहाँसभ यदि घरमे अपना पढ़बै तऽ बौओ सभके आदत पड़ऽ लगतनि। हँ, किछु पोथीमे हमरा जरूर किछु नहि बल्कि सभ पोथीमे खास तौरपर यदि बच्चा सभ लए जखन बनै छै तऽ ओहिमे जरूर कनिक फोटो सभ होइ, किएकि फोटो सभसँ की होइ छै कि इन्टरेस्ट, रुचि जगै छै, आर ओ रुचि जे छै ताहिसँ ओ पढ़ै दिस अबै छथिन। किएकि बहुत टेक्स्ट रहै छै तऽ ओ टेक्स्टपर नहि ध्यान जाइ छै, ओ कनिक बोरिंग लगै छै, लेकिन यदि ओहिमे छोट छोट फोटोओ रहल तऽ ओ कनिक जाइ छै। हम बुझै छी कि लागत एहिमे बेसी लगै छै, लेखकके ओहिमे लागत लगाबऽ पड़ै छनि, लेकिन यदि बच्चा सभके इन्टरेस्ट जगाबऽ चाहै छी तऽ ईसभ कनिक तऽ ओहिमे इन्वेस्ट करऽ पड़तै। इएह हमरा दिससँ रहए। हम तऽ इएह कहब, अहूँसभ ई सभटा किताब सभके ऑर्डर करू, मङ्गाबू आर पढ़ू आर बच्चो सभके दियौन हाथमे ई पोथी। पहिले अपने पढ़य पड़त तखन ओसभ पढ़थिन, से बात तऽ छै। चलै छी, हम फेर आयब किछु नव पोथीके बारेमे, बाल पोथीके बारेमे फेर जानकारी लऽ कऽ। नमस्कार, धन्यवाद।